तऽ सीधे सीधे बता दैतौ ने पगली। ई पंचायत भवन के पाछू बजा कऽ पिटबाबै के की जरूरत छल अहाँके? सार भरि गाम में हमरे बेटी भेटलो तोरा, रुक आइ। सबसे सुंदर अहीं के बेटी अछि गाँव में, तऽ हम की करी? आब नहि मारियौ बाबूजी, अगर मरि गेलै तऽ अपने सबके पाप चढ़त। एहि बेर छोड़ि देलियौ वएह सार, अगिला बेर से हमर बेटी के तरफ आँखि उठा कऽ देखला तऽ आँखि निकालि कऽ गुलेटी में फंसा कऽ आम तोड़बो आम। लेकिन बाबूजी, निशाना चूकि गेलै तऽ दोसर केकरो आँखि फूटि जेतै। अरे एना केना निशाना चूकि जेतै? हमरा खाली मोतियाबिंद भेल अछि, आन्हर नहि छी हम जे निशाना चूकि जेतै। नहि देखब हम अहाँके बेटी दिस घुरि कऽ कहियो। नहि यौ कक्का, ई सर पक्का देखत फेरसँ बहिन के तरफ। हम तऽ कहै छी एखने एकर आँखि निकालि लिअ। एखन कथी से निकालबे? औजार नहि अनने छी हम। माछक मूड़ा में से तऽ आंगुरे से आँखि निकालि दै छियै, आ एकर आँखि निकालै लेल अहाँके औजार लागत? हे, हमरा छोड़ि दिअ, हम अपन माय के एकलौता करिया छियै गा। लेकिन तोहर तऽ एकटा छोट भाय सेहो छौ गोर गोर। हाँ तऽ ओ गोरका छै, करिया में हम एकलौता छियै। ई केहन बनसब्बर छौड़ा छै जे एतेक मारि खेला के बादो मजाक कऽ रहल छै अहाँ संगे। ई करिया भितरिया बदमाश अछि, अहाँ नहि चिन्हलियै एकरा एखन यार। एगो काज करू। हाँ चल जल्दी बता, जल्दी बता, चल जल्दी बता। अहाँ और हमरा खत्मे कऽ दिअ सार के, भोरे से मारे खा रहल छी। ककरा सा? छालही चोरा कऽ खाय के जुर्म में भोरे भोरे बाप घर में बंद कऽ कऽ लठियेलक आ घर से बाहर निकललहुँ तऽ माय के पीठ पर बेलना, माय जे छै से हमर पीठ पर बेलना छापि देलक आ रहल सहल कसर अहाँ सब पूरा कऽ देलहुँ। तऽ सार घर से छालही चोरा कऽ खेबही तऽ तोरा आरती उतारतो सब मिल कर। अरे अरे हम नहीं खेने छलियै छाली यार, हम तऽ भोरे से दाना जे छै से एक दाना अन्न नहीं खेलहुँ है, बस मारि खेलहुँ है भरि दिन जे छै से आइ एक दाना अन्न नहीं खेलहुँ है हम आइ। अरे बाबूजी छोड़ि दियौ एकरा, नहि मारियौ। नहीं नहीं भाई, हमरा मारिए दै जाय जाउ जान से, अहाँ सब झंझटे खत्म करू, मारिए दियौ सार के। अरे नहीं नहीं जो जो, हम सब तऽ बस समझाबै छलुए तोरा बस। समझा कथी के रहल छौ? मरिए दै जाय जाओ ना हमरा जान से। अरे नहीं नहीं यार, सॉरी यार सॉरी। जो ओना आइडिया बेजे नहीं दऽ रहल अछि। की? तोरो बात सही छौ, आ करियो के यह इच्छा छै। लेरचुब्बा डॉक्टर के हाथ से किडनी बेच देबै। आ पंचुआ डॉक्टर के दुनू आँखि बेच देबै। अहाँ यार पागल तागल भऽ गेल छी की? आयो अहाँ किछु कहियौ ने अपन बाबूजी के, किछु कहियौ ने। अच्छा रुकू बाबूजी, हम समझाबै छियै। हाँ हाँ समझाबियौन समझाबियौन। एकरा मारला के बाद एकर दुनू किडनी बेचे में मजा आबि जेतै यार। हमर दुनू किडनी फेल अछि। कतेक नंबर से? फेल मतलब परीक्षा में फेल नहीं, खराब भऽ गेल अछि, खराब दुनू किडनी काजक नहीं रहि गेल अछि। बार बार पैसा लागैत रहैया हमरा। आ खराब किडनी लऽ कऽ जेबही तऽ ओ डॉक्टर फेर से कहतौ कि खस्सी वाला किडनी आनि लेलक है। अरे बाबूजी छोड़ि दियौ एकरा। एगो बात समझ में नहीं आयल। कथी के? पिछला बेर तऽ हमसब भोलिया के बाबा वाला किडनी लऽ कऽ गेल रहियै निकालि कऽ बेचऽ लए, तऽ डॉक्टर ई किया कहलकै कि ई छागर के किडनी अछि? अरे भाई, बकरिए वाला किडनी लागल रहे ओकरा बाबा के। ओरिजिनल किडनी निकालि कऽ ओ छोरा भोलिया आईफोन खरीद लेने रहे। रौ बॉय, हमहूँ कहलियै कि सार के खाय के औकात नहि छै, आ आईफोन लऽ कऽ कतऽ से घुमि ये? हमरा तऽ भेल जे ककरो चोरा लेलकै ये। अरे भाई, करिया के की करबाक छै से बता। हम तऽ कहै छी एकर दुनू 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 कान काटि दिया, एकर जे छै से दुनू कान। हाँ ई आइडिया ठीक रहतो, कान काटि दे सार के। ऐसा नीक हमर आँखि निकालि लेब तब निकालि लिअ, मगर कान नहि काटू यार हमर, प्लीज कान नहि काटू। किया रौ, कान से किया एतेक लगाव छौ रौ? कान काटि देब तऽ हम चश्मा केना पहिरब, अहीं कहू ना। सर जहन आँखे नहि रह निकालि लेबौ तऽ चश्मा पहिर कऽ अल्हुआ तौलबै? से कह। कारी चश्मा पहिरबै, कारी पूरा लोक सबके थोड़े ने पता चलतै कि तोर में हमर आँखे नहि अछि। अनार अनारा देखा से बच जायब। धौ, एतेक माथा पच्ची करे के कोनो काज नहि छै। एगो काज कर, एकर टांग काटि दे सार के। हमरा मंजूर अछि। बियाह करा दे सार के, से नहि कहलखिन है, टांग काटि दे सार के से कहलखिन है। हमरा मंजूर अछि। एक मिनट एक मिनट, ई एतेक जल्दी टांग कटबै ला केना तैयार भऽ गेल रह? किछु ने किछु तऽ लोचा छै भाई, किछु ने किछु तऽ लोचा छै। एक्चुअली हमर टांग कनि नकली अछि। रौ बह, से किया रौ? एगो पापा के परी दुनू टांग पर स्कूटी चढ़ा देने रहे। हाँ तऽ कात दऽ कऽ चलते ने रोड पर से। हाँ तऽ रोड, हाँ, कात दऽ कऽ चलते ने रोड पर से। अरे हम पार्क में सुतल रही यार, पार्क में सुतल रही। पार्क में लऽ जाकऽ चढ़ा देलकौ? अरे भाई, पहिल पहिल दिन स्कूटी सिखल सिखैत रहे, दुनू टांग लऽ कऽ बैस गेल हम, और आब हम नकली टांग पर ठाढ़ छी यार। कनी जोर से। भैया रो, भैया रो, तोरा पता छौ, आइ हम ने घर से छाली चोरा के खा लेलियै भोरे भोरे। तू चुरा के खेने रही? कहि नहि दिहे, मारत हमरा, अखन बाबूजी के मारै छै। भोर में हम मारि खेने रही तोरा चक्कर में, बाबूजी आ माय सब दोनों मिल के मारलक छाली चोरबै के इल्जाम में। हम जाइ छी आब छोटकी दाई के गाछ से लीची तोड़ा ले। छोटकी दाई वाला गाछ से तू लीची तोड़ने रही रे सार? हाँ। आ भोरे भोरे हम सब गैर सुनलहुँ हैं, हमर बुढ़िया माय के गरियलखिन हो, हमर मर पितियाइन 3-4 पुस्त तक गैर पढ़लखिन हो। हाँ, एकरा पकड़ू पकड़ू, ई छड़ा बड़ा खच्चर अछि, एकरा चक्कर में रोज मारि खाय पड़ैया, पकड़ू छड़ा के। पकड़ सार। आब आबि गेल मिथिला के अपन shopping app the young Indians dot com, जतऽ 150 प्लस कैटेगरी और 15,000 प्लस सामान उपलब्ध अछि। तऽ अहाँ सब जल्दी से शॉपिंग करू। आब मिथिला के लोग सब शॉपिंग करता जमि कऽ। अहाँ सब जाउ और जल्दी से शॉपिंग करू। हमर देखै छियै ई जूता, ई घड़ी, ई शर्ट, ई पेंट सब इएह जे छै से वेबसाइट पर से हम जे छै से शॉपिंग कऽ कऽ मंगबेलहुँ हेँ। तऽ फटाक से जाउ और फटाक से डिस्क्रिप्शन में देल गेल लिंक पर क्लिक कऽ कऽ अहूँ सब शॉपिंग करियौ। और हाँ सुनू ने, कारी 12 जे छै से कूपन कोड यूज करबै तऽ अहाँके जे छै से 10% डिस्काउंट सेहो भेट जायत। तऽ कूपन कोड, बहुत रंग के सामान छै यौ, एहि पर बहुत सामान सब छै। अहाँ सब जल्दी जाउ और शॉपिंग करू द यंग इंडियंस डॉट कॉम पर। प्रिय मैथिल, अगर वीडियो अहाँ सबके नीक लागल है तऽ चैनलके सब्सक्राइब करियौ, जे सब नहि केने छी सब्सक्राइब ओ आदमी सब। और हाँ, लिंकके जे छै ने से शेयर कऽ लिअ अपन व्हाट्सएप स्टेटस पर।